जी नमस्कार। चलिए जुड़ू अपने सब लाइवमे जुड़ू तकर बाद बातचीत करै छियै। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण दर्शक वर्ग सबके सादर प्रणाम करै छी। हम धीरज कुमार मंडल और हम जे छै से लगातार 2-3 दिन के बाद 2-3 दिन से वीडियो नहि दए रहल छी एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर। तऽ किया नहि दए रहल छी? कियाकि हम अपन दोस्तके बियाहमे व्यस्त छलहुँ ताहिके कारण, और ऑफिसोके काम कने बेसी बढ़ि गेल छै जे जाहिमे हम काम करै छी ब्रदर्स कंसल्टेंट एंड कंस्ट्रक्शनमे। तऽ तहिना ताहि लए कऽ अहाँ सबके समक्ष वीडियो नया नया वीडियो नहि आबि रहल यऽ। तऽ आब जे छै से काल्हिसँ जे छै से रेगुलर नया नया वीडियो अपने सबके ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर अपलोड हेतै। तऽ अपने सब जे छै से एहिना माया प्यार स्नेह दैत रहू। आओर बहुत सारे चैनल सबके अपने जेना हमर धीरज इंटरटेनमेंट जे छै से ओहि चैनलके बहुत सारे माया प्यार स्नेह देने छै, ताहि दुआरे हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। टाइगर केना छै मालिक? ए ठीक छै, अपन कहू की केना समाचार छै। तऽ तहिना टाइगर केना छै मालिक? ठीक छै, अपन कहू। मैं टाइगर छी। टाइगर जी के छियै? नहि चिन्हलियै टाइगर जी। आओर तहिना अपने सब जे छै से धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके बहुत सारे माया प्यार स्नेह देने छियै, जे ओहिमे 10,000 सब्सक्राइबर कम्प्लीट भए गेलै। हृदय दिलसँ बहुत बहुत रास शुभकामना यऽ जे अपने सब जे छै से अपने सबके माया प्यारके कारणसँ 10,000 सब्सक्राइबर कम्प्लीट भेल ओहि धीरज इंटरटेनमेंट चैनलमे। सचिन सचिन छी हम। ए हे सचिन, की केना समाचार? कतऽ छी बुआ? की करै छी आइ काल्हि? कही। Congratulation, thank you so much. आओर तहिना अपने सम्पूर्ण अपने आओर जे छै से अहाँ सबके माया प्यार स्नेहके कारण जे छै से धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके 10,000 सब्सक्राइब कम्प्लीट लगाइत जे छै से ओ धीरज इंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके बहुत सारे माया प्यार अपने सब देने छियै, जे अखनी जे व्यूज सब बहुत ऊपर जा रहल यऽ, ताहि दुआरे हृदय दिलसँ बहुत बहुत धन्यवाद। तहिना ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल जे अपने सब देख रहल छियै, एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर जे अहाँ सबके जे छै से अहाँ सब बहुत माया प्यार देलियै, जे कि सब्सक्राइबर हमर कम्प्लीट भए गेल छै लेकिन वॉच टाइम कम्प्लीट नहि भए गेल छै, नहि भए रहल छै। ताहि दुआरे अपने सम्पूर्ण हमर ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके दर्शक वान सब, हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला सब गोटासँ रिक्वेस्ट कए रहल छी जे अपने सब एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके वीडियो सब देखू। अपने सब जे छै से हमर वीडियोमे कोन तरहके केहन तरहके कमी कमजोरी छै, केहन तरहके त्रुटि छै, से अपने सब जे छै से हमरा एहि वीडियो पर कमेंट करू, जेकि आन दिन आन बारसँ जे छै से हम नीक नीक वीडियो आनैके प्रयास करब। आओर अपने सबके रोमांचक वीडियो सब देखेके लागि अगर चाहै छियै, अगर कॉमेडी वाला वीडियो देखेके लागि चाहै छियै तऽ अपने सब सब्सक्राइब करी धीरज इंटरटेनमेंट चैनल। और हमर डेली ब्लॉग वीडियो देखे ला चाहै छियै तऽ सब्सक्राइब करी धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल। आओर तहिना अखनी जे छै से हम ऑफिसमे छी, तऽ ऑफिससँ जे छै से लाइव आयल छी, तऽ किछु टाइम भेटल ताहि दुआरे बहुत दिनसँ लाइवो नहि आयल छलहुँ एहि हम अपन चैनल पर, ताहि दुआरे एलहुँ। आओर अपने सब धाँइ धाँइ कमेंट करू। तहिना अखनी जे छै से हमर एहि धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनलके लाइवमे 97 गोटा जुड़ल छी, सब गोटाके हृदय दिलसँ प्रणाम एक बार फेर। आओर अपने सब जते जते छी एक गोटा लाइक कए रहल छी अपने सब एहि लाइवके, तऽ अपने सब शेयर करू ई लाइवके। आप कहाँ से हो? के शॉर्ट्स, मैं यहाँ नेपाल से हूँ। और भाईजान आप कहाँ से? के अनोखी शॉर्ट, के अनोखी शॉर्ट्स, के अनोखी शॉर्ट्स, नमस्ते नमस्कार प्रणाम। और त्यस्तै गरी अहिले चाहिँ अखनी जे छै से हमर मेरे लाइव में यहाँ पर जो है 139 लोग जो है सो यहाँ पर जो जो है जो जुड़े हुए हैं मेरे लाइव में, तो सभी को एक बार फिर से प्रणाम। 139 कोड मेरे लाइव में है, दिल्ली से है। चलिए thank you so much. के अनोखी शॉर्ट्स, के अनोखी जी, अपने का हृदय दिल से बहुत बहुत धन्यवाद जे अपने जे छै से दिल्ली से हमर ई लाइव देख रहल छियै। और आपको और आप मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और मैं भी आपको चैनल के जा कर के विजिट करूँगी और देखूँगा आप क्या क्या किस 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 तरह से वीडियो बनाते हैं। तो अपने और अपने सब जे और अहाँ जे छै से के के अनोखी जी, अपने सब जे छै से अपने से एकटा रिक्वेस्ट आओर की कए रहल छी जे हमर वीडियो दए कऽ देखू आओर हमर वीडियोमे कोन तरहके this message is held for भी रिव्यू जे व्यू मैसेज जे अहाँ सब जे छै से जाके वीडियो देखू, वीडियोमे हमर की कमी कमजोरी छै, की सुधार करऽ पड़तै, केहन तरहके वीडियो अपने सब चाहै छियै कमेंट करू, तेहन तरहके वीडियो सब हम अहाँ सबके समक्ष लए कऽ आयब। तहिना हमर अखनी लाइवमे 144 गोटा जुड़ल छी, तऽ हृदय दिलसँ बहुत बहुत शुभकामना के संग और लगायत जते भी मुस्लिम वर्गके बुजुर्ग लोक सब लगायत हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला सब गोटामे जे रामदान चलि रहल अछि, रामदानके शुभकामना दऽ रहल छी एहि वीडियोके मार्फत। और अपने सब जे छै से इंशाअल्लाह की कसम आप सभी को मुरादे पूरी हो गया और आपका रामदान का वंस अगेन कंग्रेचुलेसन और शुभकामना है रामदान का। और त्यस्तै गरी और की कहब चाहब, और बहुत दिनके बाद हम लाइव एलहुँ। लाइव जे अपने सब देख रहल छी धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल छै, तऽ अपने सब जे एहि चैनल पर जे छै से माया प्यार स्नेह दियौ ताकि जे छै से नीक नीक वीडियो हम अहाँ सबके समक्ष पेश करब। तऽ तहिना रिव्यू न मैसेज सब्सक्राइब कर कर रहा है। ए चलिए ठीक है, चलिए ठीक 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 है। के अनोखी जी, के अनोखी जी, ठीक है, मैं भी आपको चैनल को जाकर के विजिट करूँगी, सब्सक्राइब कर रहा हूँ। Thank you so much के Anokhi ji, thank you so much, I heartily thanks from my heart जो तपाईँले यो जुन मेरो चैनल को सब्सक्राइब किया है, आपका बहुत बहुत धन्यवाद। मोनिटर बना दो प्लीज़, मोनिटर बना दो प्लीज़, सब्सक्राइब कर रहा है। ओके, मोनिटर मोनिटर कैसे बनाते हैं मेरे को तो मालूम नहीं है। अभी अभी मेरे लाइव में जो है 103 गोड़ा जुड़े हुए हैं, सभी को हृदय दिल से धन्यवाद। सभी को धन्यवाद। और त्यस्तै गरी त्यस्तै मा अल्लाह की बचाए मुझे तेरे वास्ते, जुम्मे की रात है जुम्मे की बात है, अल्लाह बचाए मुझे तेरे वास्ते। और त्यस्तै हर जख्म को नासूर कर देते हैं, वक्त नूर को बेनूर कर देते हैं, वक्त तीन प्रति तीन प्रति क्लिक, तीन प्रति क्लिक क्लिक करके मोनिटर बना दो। ए अच्छा ठीक है, मोनिटर तो यहाँ पर तो put user in time out दिखा रहा है, पिन मैसेज दिखा रहा है, रिपोर्ट दिखा रहा है, और उसके हाइड यूजर और this channel add monitor, add as monitor, okay okay, managing monitor. अच्छा चलिए ठीक है, मैंने आपको मोनिटर बना दिया, अनोखी शॉर्ट्स मोनिटर मैंने आपको इस तो आप शेयर कीजिए, तीन तीन प्रति क्लिक करके मोनिटर बना दो। ठीक है ठीक है ठीक है के अनोखी जी, मैंने आपको मोनिटर बना दिया। और मेरे ये जो लाइव देख रहे हैं आप, ये लाइव को जो है ना तो शेयर कर दीजिए। चलिए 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 गाइस, और टैप टैप लाइक कर दीजिएगा। के अनोखी जी आयल वीडियो पर लाइक कर दीजिएगा। Thank you so much, तीन पर क्लिक करके। और ये जो मेरा लाइव है ना उसको शेयर कर दीजिए प्लीज़, के अनोखी जी। और आप अपने चैनल पे क्या क्या अपलोड करते हैं के अनोखी जी, बताइए थोड़ा सा। Thank you thank you thank you thank you, it's my pleasure के Anokhi ji. और आप क्या-क्या बनाते हैं और मेरा भी वीडियो जा कर के देखिए, मैं भी आपका वीडियो देखूँगी और उसके बाद देखूँगा और कमेंट करिए कौन सा क्या-क्या सुधारना पड़ेगा। मैं तो नेपाल से हूँ, यहाँ पर जो है नेपाल से तो टाइम लगता है चैनल मोनेटाइज़ करने के लिए, लेकिन इंडिया में आप लोग बहुत जल्द चैनल मोनेटाइज़ कर लेते हो। तो बताइए थोड़ा-सा ट्रिक जो व्यूज़ और क्या है ना कि व्यूज़ कैसे बढ़ाएँ, जैसे वॉच टाइम कैसे कंप्लीट होगा। मेरा तो वॉच टाइम ही नहीं कंप्लीट हुआ है, लेकिन चैनल का जो वो है ना, क्या बोलते हैं, सब्सक्राइबर तो कंप्लीट हो चुका है, लेकिन वॉच टाइम कंप्लीट नहीं हुआ है। तो इसलिए आपसे रिक्वेस्ट कर रहा हूँ कि थोड़ा जो है सो कर दीजिए। Jyoti comment on your photo, thank you so much Jyoti ji. Like कर लो सभी लोग, लाइक कर लो सभी लोग। ओके गाइस प्लीज़ लाइक गर्नु है सबजना, सभी लोग जितने भी यहाँ पर जुड़े हैं ना मेरे लाइव में, धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल पर जुड़े हैं, सभी लोग लाइक करिए। जो के अनोखी शॉर्ट्स बोल रहे हैं आपको, के अनोखी शॉर्ट, के अनोखी शॉर्ट्स यूट्यूब चैनल में जा कर के आप लोग विजिट करिए और देखिए उसका वीडियो कितना अच्छा, बहुत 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 अच्छा वीडियो बनाते हैं। और आप लोग उसका माया, उसको भी माया प्यार दीजिए, ताकि और नया-नया वीडियो सब अपलोड करेगा आप लोगों के साथ और आप लोगों का एंटरटेनमेंट कराएगा। लाइक कर लीजिए। केना इंजीनियर साहब? ठीक है सर। ठीक छै? की भेल? हैं? जो पहिले खाना खाएगा। खाना?